अहाँ सब TWR के माध्यम से प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित ढंग से बाइबलक पुस्तक के अध्ययन अछि। यह कार्यक्रम के उद्देश्य अछि कि लोक दुनिया बा संसार के बनाबऽ वाला परमेश्वर के उद्देश्य के बुझे बा जाने कि हुनक इच्छा के अनुरूप चलै छी कि परमेश्वर के लोक के रूप में हम अहाँक आरो अहाँ के परिवारक परवाह करै छी। अहाँ सबके आध्यात्मिक रूपसँ आगाँ बढ़ऽ में जीवनक ज्योति दऽ रहल छी। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवनक ढेर आशीषसँ भरि देथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ पवित्र आ महान नाम से कऽ रहल छी। आ विश्वासी गण प्रभु यीशुक असीम शांतिक अनुभूति कऽ रहल छथि। एहि बातक अनुभव आजुक दिन हमरा सब रोमियोक पोथी तकर 8 अध्याय में कऽ रहल छी 23 पद से आगू। मात्र एतबे नहि, मुदा हमरो सब जिनका लग आत्माक पहिल फल अछि अपनामे ओ कहराबैत छथि और ले पालक होयबाक अर्थात देहीक छुटकाराक प्रतीक्षा करैत छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। एहि पदमे परमेश्वरक ओहि वचनक दिस, ओहि बातक दिस इशारा कयल गेल अछि कि परमेश्वरक ई वचन मनुख जातिके बताबैत अछि कि अहाँ अब कोनो अदना मनुख नहि थिकहुँ हेँ, अब अहाँ ले पालक अर्थात परमेश्वरक पूत बनि गेलहुँ हेँ। एतेक पैघ अधिकार अहाँके भेटल, अर्थात अब अहाँक देहीके छुटकारा भऽ गेल अछि। मुदा एहि संसारमे सँ अहाँ जहिया विदा होयब तकरा बाद अहाँ परमेश्वरक राज्यमे प्रवेश पायब। एहि बातक सेहो अहाँ प्रतीक्षा करू, किएक तऽ प्रभु एहि बातक ज्ञान अहाँके दऽ रहल छथि। ले पालक एहिठाम अपन निज पुतक दिस इशारा करैत अछि। मसीहके सैद घड़ी हमरा सब प्रसन्न चित्त भऽ कऽ देख सकैत छी, अर्थात आशाक साथ हमरा सब मसीहके दिस देख सकैत छी। अर्थात जे केओ प्रसन्न चित्त भऽ कऽ परमेश्वरक दिस आशाक साथ देखैत छथि हुनकासँ बढ़ि कऽ आर दोसर केओ नहि भऽ सकैत छथि। मसीहक लग दुःख नहि छनि वा दुःख नहि अयतैक सेहो बात जरूरी थिक, किएक तऽ दुःख हुनका लग आबि कऽ अपन प्रतिष्ठा नहि पाबि सकैत छथि वा स्वयंके सिद्धान्तक प्रतिष्ठित नहि कऽ सकैत छथि। सिद्धान्त अछि अहाँक दुःखक कालमे प्रसन्न रहबाक अछि। ध्यान दियौक, सिद्धान्त अछि दुःखक कालमे अहाँके प्रसन्न रहबाक अछि। मुदा सुनैमे तऽ बड्ड खराब लागैत अछि, मुदा हम एना विचार राखैत छी वा हमर विचार ई अछि कि जँ ई बात नहि भऽ सकतिऐक तऽ परमेश्वरक वचनमे एहि तरहक सिद्धान्त नहि देवल जैतिक, किएक तऽ हमरा सब दुःखोक कालमे प्रसन्नचित्त रहि सकैत छी। तैँ पिता परमेश्वर एहि बातक अनुभूति अहाँके लेल राखने छथि आ दोसराके लेल प्रार्थना करबाक सेहो आज्ञा देवल गेल अछि। मानि लियौ अहाँके भाय, अहाँके बन्धु, अहाँके पड़ोसी, अहाँके गामक केओ लोक कोनो ने कोनो तरहक तकलीफमे पड़ल छथि, हुनका अहाँ किछु नहि दऽ सकैत छी किएक तऽ अहाँ गरीब छी मानि लियौ, मुदा हुनका लेल अहाँ प्रार्थना निश्चित रूपे कऽ सकैत छी। प्रभु जानैत छथि। ई भेल अहाँक नव देहीक स्वभाव। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 5 अध्याय आ तकर दोसर पदमे एहि बातक विषयमे खूब गंभीरताके साथ बतायल गेल अछि। हम धरतीके तम्बू जकाँ बाड़ीमे कहराबैत छी। हमर बड्ड इच्छा अछि जे हम अपन स्वर्गक बाड़ीके पहिर लियैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 5 अध्याय आ तकर दोसर पदमे एहिठाम साधु पॉल अपन हृदयके ओहि बातक उद्गार व्यक्त करैत छथि कि एहि संसारमे हमरा सब तम्बूक जकाँ बाड़ीमे रहैत छी, मुदा हमर इच्छा अछि कि स्वर्ग रूपी बाड़ीके हमरा लोकनि पहिर लियैक। एहिठाम मसीहक देहीक चर्चा कयल गेल छैक जे अहाँक लग ठाढ़ छथि। हमर भाइ बहिन, की अहाँके एहि बातक अनुभूति अछि कि प्रभु यीशु मसीह अहाँक लगमे ठाढ़ छथि, ओ अहाँसँ प्रेम राखैत छथि? कि कहियो अहाँ एहि तरहक अनुभूति अपना जिन्दगीमे कयलहुँ हेँ? मसीहक जहन अहाँ पहिर कऽ राखब तहन ई सबटा बात अहाँक अन्दरमे आबि सकैत अछि। मुदा काल छल जहन अहाँ अपन पुरना देहीक संगे काटैत छलहुँ हेँ वा रहैत छलहुँ हेँ तहन ई स्वभाव अहाँके देहीमे नहि छल वा अहाँके मोनमे एहि तरहक नीक बातक संचार नहि भेल छल। आब अहाँके अन्दरमे एहि तरहक नीक बातक संचार भऽ गेल अछि। आशाक द्वारा हमर उद्धार भेल अछि, मुदा जाहि वस्तुक आशा कयल जाइत अछि जहन ई देखयमे आबैत अछि तऽ फेर आशा कतऽ छल? जाहि वस्तुके केओ देख रहल अछि तकरा आशा ओ सेहो करैत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जाहि वस्तुके अहाँ देखैत छी ताहि वस्तुक आशा अहाँ राखि सकैत छी, किएक तऽ अहाँ ई विचार राखबै कि जब हम ओकरा लायक अर्थात ओहि वस्तुके प्राप्तिके लायक बनि जायब तहन हमरा ओहि वस्तुके प्राप्ति भऽ सकैत अछि। एहिठाम साधु पॉल सांसारिक बातक दिस इशारा करैत छथि, किएक तऽ हमरा सब एहि संसारमे रहैत छी आ एहि संसारमे रहि कऽ मसीहके प्रेमक लोकके बतेबाक अछि। किएक तऽ एहि संसारमे मसीह चाहैत छथि कि हुनक प्रेमक लोक जानैक, जाहिसँ यीशु मसीहके महिमा एहि संसारमे बढ़ैक। हमर भाइ बहिन, हमरे सब थिकहुँ हेँ जे मसीहके महिमाके बढ़ा सकैत छी, किएक तऽ आज्ञा मनुख जातिके परमेश्वरक दिससँ भेटल छनि। यशायाहक किताबमे, यशायाहक पोथीमे एहि बातक विषयमे बतायल गेल अछि कि परमेश्वर मनुख जातिके सृष्टि एहि द्वारा कयनैए रहत कि ओ सैद घड़ी परमेश्वरके गुणानुवाद करैके, मुदा मनुख एहिठाम आबि कऽ हुनका बिसरा देलखिन, अर्थात परमेश्वरके बिसरा देलखिन। हमरा सभक उद्धार भेल, ई बात सत्यक थिक। प्रभु यीशु हमरा सभक लेल क्रूसक ऊपर चढ़ि कऽ अपन काज कयलथि, इहो बात सत्यक थिक। अब हमरा सब आशा हुनके ऊपर राखी, ई बात सबसँ पैघ अछि कि हमरा सभक आशा अब क्रूसक ऊपर चढ़ल मसीहक दिस अछि। मात्र इएह सब किछु नहि, मुदा हमरा सभक एकटा नव परिवर्तित कयल गेल देही सेहो भेटल अछि। मुदा जाहि वस्तुके हम नहि देखैत छी, जँ ओकर आशा करैत छी तऽ एहिठाम धीरजक साथ ओकर प्रतीक्षा सेहो करैत छी। रोमियोक पोथी तकर 8 अध्याय आ तकर 25 पदमे एहि बातक हमरा लोकनि बड स्पष्टताके साथ देखैत छी वा ध्यान राखैत छी। एहिठाम अहाँ विश्वासक देखियौक आ आशाके देखियौक। जँ एहि सब बातक अहाँ बुझि गेलहुँ हेँ तहन समस्त प्रकारक आशा अहाँके जीवनमे परिलक्षित वा परिभूत भऽ जाइत अछि। सच्चाइमे तऽ आशा आओर विश्वास ई दुनूके कर्णधार तऽ प्रभु यीशु मसीहके ऊपर अछि, वा एना कहियौ आशा आ विश्वासक कर्णधार प्रभु यीशु मसीह थिकाह। आशाके साथ देखनाइसँ आरम्भ होइत अछि अहाँके नव जिनगीके बाट, अर्थात एहि बाट दऽ कऽ अहाँ प्रभु यीशु मसीहके लगमे जा सकैत छी। मात्र प्रभु यीशुके प्यार जीवित रहैत अछि आ जतेक प्यार एहि संसारक अछि ओहि सबटा प्यार कोनो ने कोनो दिन एहिठामसँ मुहि कऽ चलि जाइत अछि। हमर भाइ बहिन, संसारक प्यार ओतेक अनुभूतिपूर्ण नहि होइत अछि जतेक मधुर प्रेम आ प्यार प्रभु यीशु मसीहके अहाँके लेल अछि। हमरा सब कहियो कहियो अपन दुर्बलताके कारणे मसीहके प्रेमक छोट कऽ दैत छियै, जे कतेक खराब बात अछि। एहिठाम डॉक्टर मैगी साहब कहैत छथि कि हमरा सब कहियो कहियो अपन जिनगीके आचरणसँ मसीहके प्रेमक घटा दैत छी, से बात नीक नहि अछि। एहि तरह आत्मा सेहो हमर दुर्बलताके काज करैत अछि, किएक तऽ हम नहि जानैत छी जे हमरा सभक प्रार्थना कोन रीतिसँ करबाक अछि, मुदा आत्मा स्वयं एहि तरह आह भरि भरि कऽ जे बखानसँ बाहर अछि हमरा लेल विनती करैत अछि। रोमियोक पोथी तकर 8 अध्याय तकर 26 पदमे एहि बातक हमरा लोकनि देखैत छी। जँ अहूँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा सङ्गे सङ्गे अहूँ देखियौक। हम एक बेर आओर अहाँके लेल एहि पदके पढ़ि रहल छी। एहि तरह आत्मा सेहो हमर दुर्बलतामे काज करैत अछि, किएक तऽ हम नहि जानैत छी जे हमरा सभक प्रार्थना कोन रीतिसँ करबाक चाही, मुदा आत्मा स्वयं एहि तरह आह भरि भरि कऽ जे बखानसँ बाहर अछि हमरा लेल विनती करैत अछि। एहिठाम साधु पॉल बताबैत अछि कि परमेश्वर हमरा सभक लेल पिताके सन्मुखमे बैस कऽ प्रार्थना कऽ रहल छथि, जाहिसँ हमरा सभक जिनगी सम्हरैक आ हमरा सब परमेश्वरक लायक वा हुनक धियापुता बनि जइयैक। बहुत बरख पहिने प्रभुके एकटा दास डॉक्टर ए.एस. गेलबियन एक बड जोशसँ भरल मसीही मंडलीके सम्बोधित कऽ रहल छलाह। ओहि कालमे ओहि भीड़मे सँ बहुत लोक हुनका संगे प्रश्न करऽ लगलाह। एहि बातसँ ओ बड खिन्न भऽ गेलखिन। कनि ध्यान दियौक, एहि बातसँ ओ बड खिन्न भऽ गेलखिन आर कहलनि, भाय सब, पवित्र आत्माक अगुवाईके बिनु केओ नव देहीके नहि बुझि सकैत अछि। किएक तऽ इएह प्रश्न हुनकासँ लोक करैत रहनि कि हमरा लोकनि कोना कऽ बुझब कि हमरा सब गोटेके नव देही भेट गेल अछि। तहन ओ कहलनि कि हमर भाय सब, पवित्र आत्माक अगुवाईके बिनु केओ नव देहीके नहि बुझि सकैत अछि। जँ हमरा सब परमेश्वरक आत्माके नहि बुझब तऽ नव देहीके सेहो अनुभूति हमरा लोकनि नहि कऽ सकैत छी वा एहि तरहक ज्ञान, एहि तरहक विश्वास सेहो हमरा सभक जीवनमे नहि आबि सकैत अछि। की अहाँ कहियो प्रार्थनामे प्रभुके लग गेलहुँ हेँ और अपना प्रभुके अर्थात यीशुके बातक बतेलहुँ हेँ कि हे प्रभु, अहाँ हमर नजदीकी बनि जाउ? किएक तऽ प्रभु, हम अहाँके नजदीकी बनैके इच्छा राखैत छी। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीह तऽ कहिएसँ तैयार छथि अहाँके नजदीकी बनबाक लेल, अहाँके अपन धियापुता बनेबाक लेल। ई हमरे वा अहाँके कमजोरी अछि जे हमरा सब हुनका लग नहि जाइत छी आ हुनका लग बैस कऽ प्रार्थना नहि करैत छी। हमर मनक जाँचेवला परमेश्वर, ध्यान दियौक, एहिठाम एहि तरह बतायल गेल अछि, हमर मनक जाँचेवला परमेश्वर जानैत छथि जे आत्माक मनसा की अछि, किएक तऽ पवित्र लोकक लेल परमेश्वरक इच्छाक अनुसार विनती करैत अछि। एहिठाम हमरा लोकनि 27 पदमे देखैत छी कि साधु पॉल ओहि बातक बता रहल छथि जाहि बातक बुझनाइ आजुओके सन्दर्भमे, आजुओके परिप्रेक्ष्यमे बड आवश्यक थिक। हमर मनक जाँचेवला परमेश्वर जानैत छथि जे आत्माक मनसा की अछि, किएक तऽ पवित्र लोकक लेल परमेश्वरक इच्छाक अनुसार विनती करैत छथि। एहि बातक अहाँ 8 अध्याय के 27 पदमे देख सकैत छी। एहिठाम साधु पॉल ओहि बातक बता रहल छथि जाहि बातक जानकारी समस्त विश्वासीक लेल बड जरूरी अछि। मान लियौ प्रार्थनामे हम परमेश्वरक लग आबि कऽ कहब जे हे प्रभु, हमरा दिस ताकियौक। प्रार्थनामे आबि कऽ प्रभुसँ बाजियौक, हमरा दिस ताकू हे दीन बन्धु, किएक तऽ हम अहाँके धियापुता थिकहुँ हेँ। तहन परमेश्वरक आत्मा अहाँके अन्दर काज करताह और अहाँ प्रभुमे बनल रहब। अब हमरा सब नव उद्देश्यक ऊपर चर्चा करब। एहिठाम हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि नव देही मिललाक बाद हमरा सभक की करबाक अछि, अर्थात हमरा सभक की कर्तव्य अछि। एहि बातक साधु पॉल एहिठाम बतौने छथि। अब आगू बताबैत छथि नव उद्देश्य, अर्थात नव देही भेटलाक बाद नव उद्देश्य प्रभु की छनि हमरा सबसँ, एहि बातक ऊपर अब चर्चा कयल गेल अछि। अब हमरा सब परमेश्वरक नव उद्देश्यक विषयमे चर्चा करब। जँ रोमियोक पोथी पवित्र बाइबिलक सर्वोच्च पोथी अछि, अध्याय 8 परमेश्वरक एहि बातक अभिव्यक्ति करैत अछि वा प्रगटीकरण करैत अछि। एकटा विद्वान एहि बातक बताबैत छथि। ओ कहै छथिन कि रोमियोक पोथीमे ओहि महान उद्देश्यक प्रकट कयल गेल अछि जाहि बातक आवश्यकता परमेश्वरक लोकक बहुत पहिनहिएसँ रहनि। मुदा एहि बातक ज्ञान जहन साधु पॉलके भेटलनि तऽ एहि बातक समस्त मनुख जातिक लेल प्रकट कऽ देलनि। एहि बातक अहाँ पद 28 मे पढ़ि कऽ देख सकैत छी, किएक तऽ परमेश्वरक ओहि उद्देश्यक एहिठाम पूर्ण होइत हमरा लोकनि देखैत छी। मुख्य उद्देश्यक अभिव्यक्ति करैत अछि। परमेश्वरक उद्देश्य पापीक उद्धारक निश्चयतामे सँ छनि। कनिक ध्यान दियौक, परमेश्वरक मुख्य उद्देश्य छनि पापीक उद्धार, अर्थात जतेक लोक पापी छथि हुनक उद्धार होइन आ हुनका उद्धारक निश्चयता सेहो भेटनि। मुदा पवित्रता सर्वोपरि अछि, एहि बातक उद्देश्य सेहो एहिठाम बतायल गेल अछि। बा एना कहियो एहि पदमे पवित्रताक ऊपर सेहो ध्यान देवल गेल अछि, अर्थात कोनो अपवित्र वस्तु परमेश्वरक राज्यमे प्रवेश नहि करतैक, एहि बातक अहाँ सेहो ध्यान देब। एहि बातक एहिठाम सेहो बड स्पष्टताक साथ अभिव्यक्ति कयल गेल अछि। पद 28 देखियौक, आ हम जानैत छी कि जे हम सब परमेश्वरसँ प्रेम करैत छी हुनका लेल सबटा बात मिला कऽ भलाइके उत्पन्न करैत अछि, अर्थात हुनके लेल जे हुनक इच्छाक अनुसार बुलावल गेल छथि। कनिक ध्यान दियौक, एहि पदक हम चाहैत छी कि आर एक बेर अहाँके लेल पढ़ू। हम जानैत छी जे सब परमेश्वरसँ प्रेम करैत छथि, हुनका लेल सबटा बात मिलाकऽ भलाइके उत्पन्न करैत अछि, अर्थात हुनके लेल जे हुनक इच्छाके अनुसार बुलावल गेल छथि। एहिठाम हमर भाइ बहिन लोकसब एहि पदके प्रथम प्रभागक दिस बेसी ध्यान दैत छथि। ओ सब कहैत छथि कि हम जानैत छी कि जे केओ परमेश्वरसँ प्रेम राखैत छथि हुनका लेल सबटा बात मिलाकऽ भलाइएके उत्पन्न करैत अछि। मुदा आखिरी प्रभागके लोक छोड़ि दैत छथिन जतय ई लिखल गेल अछि हुनके लेल जे हुनक इच्छाके अनुसार बुलावल गेल छथि। हमर भाइ बहिन, जँ अहाँ परमेश्वरक इच्छाके अनुसार बुलावल गेल छी तऽ ई बात भऽ सकैत अछि। जँ अहाँ हुनक इच्छाके अनुसार नहि बुलावल गेल छी तऽ ई बात कहियो सम्भव नहि थिक। एहि बातक अहाँ खूब नीकसँ बुझि सकलहुँ हेँ। एहि बातक एहि तरह बतायल जा सकैत छै, परमेश्वरक ज्ञान हमरा ओहि बातक बताबैत अछि जे अहाँ हुनका सङ्गे रही और पवित्रताक दिस आबि सकैत छी। सबटा बात मिलाकऽ भलाइके उत्पन्न करत, मुदा जिनका लेल जे हुनका अपन आत्मासँ बिछारैत छथि, अर्थात हुनका अपन आत्माके साथ शोर पारि कऽ पुकारैत छथि। मुदा जे सब हुनक उद्देश्यक अनुसार बजावल गेल छथि, रोमी एहि बातक एहिठाम अभिव्यक्ति करैत अछि। रोमी करते एहिठाम भेल रोमीक पथी एहिठाम 8 अध्याय के 28 पद में एहि बातक बड स्पष्टताके साथ बताओल गेल अछि। सब किछु नीक भऽ सकैछ वा सब किछु खराब भऽ सकैछ, मुदा जँ ई बात परमेश्वरक इच्छाके अनुसार अछि तऽ सबटा बात ओहिठाम नीके होइत। एहि तरहक विश्लेषण एहिठाम साधु पॉल दऽ रहल छथि। जँ अहाँके विश्लेषण इएह थिक तऽ अहूँ एहि बातक बड निश्चयताके साथ बुझि सकैत छी। हमर मित्रवर, ई बात बड महान आ सत्यक थिक। अहाँके नीक काजक लेल बड महिमापूर्ण बात प्रभु यीशुमे बुझि सकलहुँ हेँ। कनिक ध्यान दियौक, अहाँके नीक काजक लेल बड महिमापूर्ण बात प्रभु यीशुमे अहाँ बुझि सकलहुँ हेँ। अयुबक पोथीमे एहि बातक बतायल गेल अछि। एहि तरहक विश्वासक आवश्यकता अहूँके होइत और हमर जिनगीके लेल सेहो नीक होइत, किएक तऽ जिनका हम पहिनहिएसँ जानैत छी हुनका पहिनहिसँ ठहरावल अछि जे हुनक पुतक स्वरूपमे जाहिसँ ओ पहिलौठा ठहरेक। रोमियो पोथी तकर 8 अध्याय आ तकर 29 पदमे एहि बातक बतायल गेल छैक। किएक तऽ जिनका हम पहिनहिएसँ जानैत छी हुनका पहिनहिएसँ ठहरावल अछि जे हुनक पुतक स्वरूपमे जाहिसँ ओ पहिलौठा ठहरेक। आ फेर ओ जिनका पहिनेसँ ठहरौने छथि हुनका बजौने छथि, आ जिनका ओ बजौने छथि हुनका धर्मी ठहरौने छथि। जँ अहाँ पद 28 दिस ध्यान पुनः करब तऽ पायब जे ओ अहाँके धर्मी ठहरौने छथि। कारण अछि अहाँ हुनक बातक मानि चुकल छी। अहाँके किछु जे ओ अहाँसँ पहिने छी, अर्थात प्रभुसँ अहाँ प्राप्त कयने छी, तकरा प्रभुके छोड़िकऽ आर दोसर केओ अहाँसँ छीन नहि सकैत छथि। प्रभु जहन अहाँके चुनि लेने छथि तकर अर्थ इएह भेल जे ओ अहाँके अन्दर आ बाहर दोनो जानैत छथि और ओ अहाँके आदर करैत छथि। हमर भाइ बहिन, एहि तरह साधु पॉल एहिठाम बता रहल छथि कि प्रभु यीशु मसीहके आदर अहाँ पाबि चुकल छी। पॉल एहिठाम अपन पवित्रताके विषयमे कथा नहि करैत छथि, मुदा प्रभुके पवित्रताके बखान कऽ रहल छथि आ ओ जेहन देखाइ पड़ैत छथि तकर ओ बनाबयवला प्रभु थिकाह। मित्रवर, प्रभुके धन्यवाद दियौन, कारण अछि ओ अहाँके ध्यान राखैत छथि। ई बड नीक आ शान्ति दिअवला दर्शन अछि। तेँ एहि बातक विषयमे हम की बाजी, जहन प्रभु परमेश्वर हमरा दिस छथि तऽ हमर विरोधी के भऽ सकैत अछि। रोमियो पोथी तकर 8 अध्यायमे 31 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। हमरा लोकनि एखन 8म अध्यायके अध्ययनमे लागल छी। 31 पदक एक बेर आर देखब। तेँ एहि बातक विषयमे हम की बाजी, जहन प्रभु परमेश्वर हमरा दिस छथि तऽ हमर विरोधी के भऽ सकैत छथि। हमर भाइ बहिन, ई बात बड सत्यक अछि। जहन प्रभु परमेश्वर अहाँके सङ्गे छथि, हमरा सङ्गे छथि, तऽ हमर विरोधी वा अहाँके विरोधी के भऽ सकैत छथिन। हमर भाइ बहिन, ई बात बड सत्यक अछि। परमेश्वरक एकटा दास कहैत छथि कि जहन प्रभु हमरासँ प्रेम राखैत छथि आ हमर सम्बन्ध हुनका सङ्गे प्रगाढ़ भऽ गेल अछि तऽ एहि सम्बन्धक केओ मनुख कमजोर नहि कऽ सकैत अछि आ नहि शैतान सेहो कमजोर कऽ सकैत अछि, किएक तऽ हमरा दुनूक सम्बन्ध प्रगाढ़ताके साथ गहीर भेल जा रहल अछि। यह बात आजुक दिन साधु पॉल अहाँके सिखाबैत छथि वा हमरा सिखा रहल छथिन। तहन एहि बातक प्रति उत्तरमे हमरा सब की बाजी? मुदा हम यह बाजि सकैत छी कि जँ अहाँके सम्बन्ध प्रभु यीशु मसीहक साथ बड प्रगाढ़ताके साथ गहीर भेल जा रहल अछि तऽ तकरा धयने रहू, तकरा पकड़ि कऽ राखू, एम्हर ओम्हर नहि जाय दियौक। तहन एहि तरहक इच्छा, एहि तरहक मानसिकता जँ अहाँके अछि तऽ अहाँ परमेश्वरक जिंदगीमे, अहाँ परमेश्वरक नजरीमे महान मनुख थिकहुँ हेँ। एहि बातके प्रगाढ़ता अहाँमे प्रकट होइत अछि, जकर बात जोड़ि कऽ अहाँ आगू चलैत छी आ परमेश्वरक उपस्थितिक अनुभव स्वयंमे करैत छी। जँ परमेश्वरक उपस्थितिक अनुभव अहाँ स्वयंमे करब तऽ एहि तरहके पारदर्शिता अहाँके जिंदगीमे आबि जायत आर अहाँ परावर्तित भऽ कऽ परमेश्वरक सन्मुखमे ठाढ़ भऽ जेबैक। यह बात प्रभुक इच्छा सेहो छनि आ साधु पॉल सेहो एहि बातक चाहैत छथि कि जे केओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण कऽ चुकल छथि हुनक जिंदगीके अंतिम उद्देश्य यह रहैके। स्वयंमे बड महान बात अछि जे अहाँ प्रभुसँ प्रेम राखैत छी आ प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि। एहिसँ बढ़िकऽ आर दोसर कोनो महान गप नहि भऽ सकैत अछि। जँ अहाँ 32 पदक दिस ध्यान करब तऽ पायब प्रभु अहाँसँ कतेक प्रगाढ़ताके साथ नेह राखैत छथि। जे अपन निज पुतोके सेहो नहि राखि छोड़लनि मुदा हमरा सभक लेल दऽ देलनि, ओ हमरा सभक हुनका संगे आर सब चीजक किएक नहि दऽ देताह। रोमियोक पोथी तकर 32 पदमे एहि बातक साधु पॉल बता रहल छथि कि जहन पिता परमेश्वर हमरा सभक खातिर अपन एकलौता पुतोके नहि राखि छोड़लखिन, हुनका एहिठाम पठा देलखिन आ हुनक एकलौता पुत मनुख जातिक लेल अपन प्राण दऽ देलखिन, तहन वएह प्रभु हमरा सभक आर दोसर वस्तु किएक नहि देत? किएक तो जानैत छथिन कि हमरा सभक आर कोन कोन बातके आवश्यकता अछि। ई कतेक अद्भुत बात अछि जे हमरा सब परमेश्वरक ओहि प्रेमक बुझैत छी। अर्थात ओ अब्राहमक पुतक बढ़ौलखिन मुदा अपन पुतक नहि बढ़ौलखिन। हमर भाई बहिन, एहिठाम हमरा लोकनि मनुख जातिक आदर जे प्रभुक दृष्टिमे अछि तकरा देख रहल छी। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँसभ हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। प्रभु यीशु मसीहके नेह सैद घड़ी अहाँ सभक जिंदगीमे बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ संबंधित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तऽ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुंदर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।